चलू इहे भऽ गेलै अपन घर। ई घर भऽ गेलै, ई घर भऽ गेलै। माय बाबू अगने मे होतै, बजबै छियै, बुझलियै? चिंता करैके कोई बात नहीं, आ डरायब नहि। जब हम छियै तऽ अहाँ चिंता कैला करब, डरायब कथी लए? मैं गई, मैं मैं गई। रे, की कहै छी रे? गोर लगै छौ मैं। नीके रह। ई के छियै रे? ई भेल हमर कनिया। लव मैरिज हम सब केलियै हन कन कोर्ट में, कोर्ट मैरिज कऽ के लियो हन। ई की तू बाजि रहल छी जे कोर्ट में जाकर लव मैरिज कर देली हन? एको बेर हमरा से पुछली कोन जाति छियै, नहि छियै? अरे जात पात में की बात छोड़ छै ना। छोड़ा के? आँय? ई के छियौ बौआ रे? के छियै? हमर कनिया भेला। गोर लगै छै तोरा। हे हे, ओन्ही रहू अखनी। कहाँ से देखियौ लेने ने आनी एकरा? कहाँ से पहिले लेलकै? करै छहो? कहाँ से लेने आनी से पहिले हमरा बता ना। कहाँ से लेलियै हन? अपने उ गाँव में के है कन उ टोला के। के कर ओए, बेटी सुन, है? ओहि टोला के रहिते रहे तऽ बाप नहि चिन्हतो रहे, हम नहि चिन्हतियै रहे। एना की अहाँ बाजि रहल छी रे? आ बुझा- सुनू, ई कोन जाति पाति नहि देखलकै आ कतऽ से ई लड़की उठा कऽ लऽ एलै हन? आँय, देखियौ तऽ ई बेकहल बेटा। गई मैं, तू सब कथी ला एते माथा कपार पिटने छै, हल्ला केने छै? केना नहि हल्ला आइ करबै? नहि काल्हि तू हमर शादी बियाह करती ना? आँय, करती कि नहि करती? हम एहि बियाह के मोजर नहि देबै। केना अहाँ नहि मोजर देबै तऽ हम रे? रे, आइ ने काल्हि हम शादी तऽ करतियो रहे, लेकिन अपने बाप जे छै से घूमि फिर कऽ बढ़िया से अपना जाति में हम जे छै से नीक लड़की से शादी करतियै रहे। लेकिन ई कोन जाति छियै, के कहाँ छियै, कतऽ से उठा कऽ लऽ एली रे? हमरा नहि जात शौख पात रहे। के पीछे केना तू पड़ल अछि? हमरा नहि शौख रहे प्यार बराती मोहब्बत में साथ जात पात करतौ नहीं रहे। देखल जाए, की बुझली? आँय? ओहि जे है सरकार अंतर्जातीय विवाह पर जोर दऽ रहल है। अंतर्जातीय विवाह जे करते ने लोग तो ओकरा 1 लाख रुपया इनाम दऽ रहल है, की बुझली? अरे हम सुनियौ, 2 छोड़ा लाख की कहै? लतियै नगद। हाँ, तू बाजा एनाहिते बाजा नगद के लए लेके जेतियै। रे, तू बियाह करै सरकार से इनाम के खातिर तू कोन जात के लड़की उठा के लऽ अली हन? आ हम नीक से जात बरात के साथ शादी करते रहा, हम 10 लाख गिनती लेतियै रहा। अथी बर्तन बास जते होइ छै सब सामान होते रहा। सबके मान बहुत जे छै से छोड़वा बाप के धो के रख देलकै। हाँ, अरे पूरा गांव के समाज के जकर भोज भात खैने रहे तकरा की मुंह देखावे लायक तू रह देली बाप के? सबके भोज हम खिएबे। जब धिया पुता होते ना, तोरा पोता पोती होते तो सबके खिया देबे। सब इज्जत धोइ के राखि देलकै। सुनियौ सब अहाँ। इज्जत। अरे नहि रह देबो घर में। जो निकल, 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 तू निकल, दुनू निकल, अखनी निकल, नहीं देख लही। कतऽ जेबै हम घर में? तो देबै। दियौ छड़ पका कऽ। ओना नहि करा जे कहि देलियै हम। निकल तू चुपचाप, तू निकल, निकल तू घर से। हम नहीं रहब वो घर में। चल निकल, निकल तू घर से। आ एकरा निकल कतऽ तू। देखै छी? अरे तोरा कतऽ नहि निकल भेटलौ? घर से, निकल। भेटलौ चल जे निकल तू घर से। हम नहीं रहब, फेर देली। हम नहीं रहब, निकल। खबर तऽ बाबू, एक बार ने हाथ लगा सकै छै जे कहि देलियै हन। और तू हमरा से जुबान लड़े ना? बहुत बर्दाश्त कऽ ले, फेर के मैं समझा ली बाबू के। हमरा हमरा से कहै छै जुबान लड़े ना कि रो। कहानी में ना कहै रो। छै, जेहने बाप तेहने बेटा, जेहने थारी तेहने कटोरा। आँय, ई कटोरा उठा के ले ले हमे छोड़बा। है ते जेहने बाप तो हम की दोसर से क्या के ले आलिए हैं? तू कहै छै जेहने बाप। हम हैं? दोसर से कह के नहीं आनलियै हन, लेकिन अहीं ने कपार पर बेटा के चढ़बै छलियै। आँय, हाँ, हम कए दिन कहलहुँ आइयो फोन से बात करैत रहै छै बाड़ी में, गाय वाला घर में, तऽ अहाँ की कहै मगिया बेटा छै तऽ बात नहि करतै, कॉलेज बात करैत रहतै। तऽ आब जे छै से लिअ कपार पर जे तू जो हमरा घर से जो। निकल घर से, निकल। निकल। जल्दी निकल, कह देलियो घर से निकल। चल जा जल्दी। घर से। हाँ, निकल। घर से चल जो। मैं तोरा सबके इहे मतलब अथी उचित बुझाव, निकल जो घर से। हाँ, निकल। ए, तू निकल तू। निकल। निकल। आ सुन। निकल, निकल। आ सुन। निकल। निकल। या। निकल तू। एना जे- तोरो मारबो हम। अरे, कह देलियो हम। तोरो मारबो, नहीं तो घर से पहिले सुन। निकल। तू जे छै से एकरा जत साल हेतै तक दहीगा। तू तऽ हमर बेटा छी ने रे, एके गो छी। आ ई राजगाट, ई कोठा सोफा केकरा ले? अब बेटा नहीं रहले, चल। बेटा बेटा नहीं रहले, तोरो मारबो हम। ए चल, निकल, निकल, भाग, भाग जो। राय मंगला। ए, छोड़ दे, छोड़ दे, जा दे। आब कथी ले हमर हाथ पड़े छो? बुझबै कि जा हमर दे। माय बाप मरि तोरो गेल। लागतौ, बुझ तू जाई। बुझिया कि निपुतरे छा तोर। मारि देबो तोरो हम। आ मारबै तऽ हमरा मारू, लेकिन एकेटा बेटा छै। ई जे घर से चलि जेतै तऽ फेर हम दुर्प्राणी केना जीबै? हम एना ही रहबै। निकाल। आ हमरा रहबै। नाक कान खटा देलको, नहीं रहत वो घर में। आ रहबै। चल लेकिन निकल। हम नहि रहबै। बौआ, जे तोरा इच्छा छौ जिंदगी तऽ तू जे छै से एकर अपना फैसला ले ले। तऽ आगे तऽ आब हम दुनू कते दिन जियम? ए, तू एकर हाथ छोड़ ने, तू एकर हाथ छोड़ ने, जो ने, जो ने, ए, भाग दे तू, तू हमरा नजर से भाग। रे मंगला। फेर एकर हाथ घर में नहीं रहत हम। देखियौ जल्दी जल्दी हाथ छोड़ की करबै हाथ छोड़ कर जल्दी ए भाग तू किया एले हमरा घर आँय? हम बेटा बिना हम नहीं जी सकै छी बेटा बिना ना जीबी नहीं। तो तू रह एकरा लग हम चल लियो हम चल लियो आ जेबै तऽ जाओ लेकिन हम नहीं आके घुरे जाय दिना कथी ला करै छा बुढ़वा फेर देखिए तारी पी के साँझ में चलिए तो चिंता नहीं कर चलू कनिया चल।